धरती में दान पुण्य केलासँ लोकके मोक्ष प्राप्त होइ छै। पहिले तऽ बहुते भक्त सब अबै छल, आब भक्तमे कमी बुझा रहल अइ। बाबा पानी पड़ि गेल है ना ताहि दुआरे। अच्छा अच्छा, देह भीजल हेतै, कोनो बात नहि। कोनो भी पूजा पाठ करऽसँ पहिले लोक देहके पवित्र करैए, देह पर पानि ढारैए। सर्व स्वरूपे सर्वेषु सर्वशक्ति समन्विते ध्यायव्यात्राहिनो देवी नारायणी नमस्तुते। बोलो जय श्री राम, जय श्री राम। देखू, शरीर के स्वस्थ राखऽ के लेल आदमी सब भोर साँझ की करै छै से बुझल अछि? कथी बाबा? देखियौ, भोरे भोरे उठि कऽ उठि कऽ सीधा एक बेर एना पकड़लक, मतलब व्यायाम, शारीरिक व्यायाम केलासँ लोकके रोग कष्ट दुख सब चीज पीड़ा लड़ऽ के, लोक सबसँ लड़ऽ के क्षमता बढ़ै छै। तऽ बाबा लोक सबसे लड़ते कि रोग सबसे? कहऽ के मतलब वएह भेलै, घिउ दालि में हेरले, दालि घिउ में हेरेले। बोलो जय सिया राम, जय सिया राम। हाँ, नारी के पवित्रता पर आइ तक ने केओ मिथिला में नजर देलकैया आ नहि केओ एहि बारे में सोचलकैया। बाबा एहन बात है तो केना छौरा सब हमरा छेड़खानी कर छल? काल्हि खुन हमरा एगो छौरा लाइन मारे छल ग। ओ मतलब ओकरा ई चीज गलती भेलै, ओकरा नहि छेड़क चाही। जाहि अनुसार से अपने छी ताहि अनुसार से लड़का सब तऽ गधा होइ छै, छेड़ देलकै, ओकर बात के कोनो मोजर नहि करू। बोलू जय सिया राम, जय सिया राम। हे ये बड नीक बाबा बुझाइ है, कोनो चीज मांगि लै छी एकटा निशानी ना। हाँ ये देखू, पति के सेवा केलासँ घर में धन धनाथी होइ छै। स्त्री अपन हाथसँ पति के गोर दबै छै एना एना, किया? अरे पति के चरण में शनि ग्रह छै आ पत्नी के हाथ में शुक्र। यदि पत्नी पति के गोर दबाबै छै तऽ ओकरा धन प्राप्ति होइ छै। ताहि दुआरे देखै छियै लक्ष्मी जी विष्णु भगवान के गोर दबैत रहै छथिन। बोलू जय सिया राम। बाबा हे गोर लगै छी, गोर लगै छी, बड नीक। ई की कऽ रहल छी? हम पति पत्नी में कहलियै, अहाँ किया गोर दबै छी? सीताराम सीताराम। बाबा कहली अहाँके प्रवचन हमरा बड नीक लगल तऽ कहलियै एकटा निशानी कुछो दऽ दितियै। निशानी? हाँ। हमर प्रवचन बड़ नीक लागल। ए, बोलो जय सिया राम, जय सिया राम। हाँ, बात छलहुँ हम अहाँ करैत अपन धर्म शास्त्र। हमर धर्म की कहैया? अपना से बड़का के आदर करऽ के चाही, छोट के प्यार करक चाही। रे छोरे, बाबा तऽ बहुत नीक बात सब कह रहल हो। चल चल, हम कोनो निशानी लऽ कऽ अबै छियौ। मांगि ला। हाँ। बाबा कुछो दऽ देतो ना, बुझा धन्य भऽ जेबा। बुझल गेलै? जी बाबा। हाँ। बहुत नीक, बहुत नीक प्रवचन कहै छियै अहाँ। तऽ प्रवचन कहै छियै तऽ के मतलब ई भेलै हमरा कंठ दबा देब अहाँ? नहि बाबा, कंठ केना दबा देब अहाँके? कहली हमरो कोनो निशानी दऽ दैतियै। ई माला? हाँ, ई माला सब दऽ दू ने। भगवान के प्यारा महादेव के सबसँ प्रिय रुद्राक्षक माला अछि। हाँ तऽ बाबा ई सभे दऽ दू ने। सभे लेबै? हाँ, सभे लेबै। कोनो बात नहि। बोलो जय सिया राम, जय सिया राम। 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 खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अहिना जाकऽ अपन गाम समाज में अपन भक्ति भाव प्यार दुलार सब सब करैत रहब। बाबा हमरा यहाँ के बात बड़े नीक लगे है, बस सुन सुन के मन तो होइया हमरा से यहाँ से कुछ निशानी ल लेतियै से सब दिन आके याद करतियै। हैं? अरे बाप रे बा, ई सब हमरा नंगा कऽ कऽ नहि छोड़ि दिए। की ले? हे बाबा हमरा ई माला दऽ दू, ई माला हमरा बड़े नीक लगे है। यहाँ तऽ हमरा बाबा नहि भगवान नजर आबै छी। ये स्त्री से दूर, ए, रुकू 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 रुकू, ई कनि विशेष उदंडता नहि भेल? बाबा केहन बात करै छी, यहाँ के हम सब भक्त छी ने। बुझि गेलियै, स्वार्थ अहाँके लोक छेड़खानी करैया। गे माली केहन बात बोलै छै बाबा, गलती कुगलती माफ कऽ दिहा। गे माली आब की रहि गेलै बाबा? बाबा के तऽ साफे तावा जकाँ उल्टा देलकै। बोलो जय सिया राम, जय सिया राम। राम नाम के तूने बंदे, राम नाम के तूने बंदे, तू अपना मुख मोरा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा। वह समय के घोड़ा सबके जिंदगी में आगा बढ़ैत रहे छै। बाबा हमरा ई पगड़ी बड़ नीक लगैया, ये क्या लगै छी? बाप रे बा, हमरा बुझाइया जे तऽ हमर बेइज्जती हैत कि की। हाय हेलो, ये यहाँ के दीप बड़ नीक। बोलो जय सिया राम, जय सिया राम। आहा, देखिए भक्त के प्यार, भक्त के दुलार, एतेक प्यार हमरा आइ तक कतौ नहि भेटल छल। भक्त सुदामा रहथिन जे आय देखू अपने की ले की ले, बाप रे बाप। बाबा बैसू ने पहिले, आप आसन पर बैसू ना। नहीं नहीं, आब की रहिए गेल छै। बाबा बाबा देखियो, अपने सब के सब भक्त के कुछ ने किछ देलिए। हाँ। तो हमरो किछ दऽ दिअ। आशीर्वाद। आशीर्वाद नहीं बाबा, हमरा अहाँ के निशानी चाहिए। बाप रे बाप, तो किछु नहीं रहि गेल। ई की मांगत, किछु नहीं फुरा। बाबा की सोचै छी अपने? नहीं नहीं, कुछ नहीं। बाबा अपने के बड्डी भगवान बहुत नीक देने है, हमरा बड्डी तेहन है, हमरा अहाँ अपन अंग वस्त्र दऽ दी। अरे बाप रे बा, ई तऽ अंग वस्त्र मांगि लेलक, नहीं दै छी तऽ हमर प्रवचन सुनऽ वाला दर्शक भड़कि जायत, देबऽ तऽ पड़तै। जय श्री राम। बाबा विलम्ब नहीं करू ना, दऽ दिअ ना। अच्छा कोनो निकालू ना बाबा। रुकू रुकू रुकू। हम अहाँके जय श्री राम, जय श्री राम, जय सिया राम, जय श्री राम। हाँ, बाबा हमरा देह पर बड़ छजतै। लड्डू बाबा की जय, लड्डू बाबा की जय, रानी बाबा की जय, रानी बाबा की जय, जय हो जय हो बाबा, जय हो जय हो, बोलो जय सिया राम, जय सिया राम। अच्छा बड़ा खुशी लागल अपने सबके प्यार देख कर। हाँ बाबा, एक एकटा वस्त्र अपने सब लेलहुँ। जी बाबा। आब हमर याद करैत रहब, दोसर दिन हम एक मोटा कपड़ा लेबै। देखू देखू देखू, अहाँ आब की ले। बाबा हे, हमर घर वाला नी बड़ बदमाश है। तऽ की हम गोली मारि दिए? नहीं बाबा, अहाँ अपन जे कुछ देबी निशानी नहीं तो कहूँ ऐसे ठीक भ जेतै। बाप रे बाप, तऽ तब आब हम कथी? आँय? यहाँ अपन धोती दऽ दिनो, पिहन के कहूँ नीक भ जेतै बाबा। ना, हम नहि दऽ सकै छी। केहन बात अहाँ करै छी, घोर कलयुग आबि गेल। बाबा अहाँके दिअ पड़त, सबके देलियै हमरा नहीं देबै, देखियौ तऽ नहीं दही। बाबा अहाँके दै पड़तै, अहाँके बड़का मालिक छियै, अहाँके बड़का महात्मा छियै, अहाँके दै पड़तै। बाप रे बा, सब भक्त भड़कि गेलै, आब तऽ देबऽ पड़तै। अच्छा ठीक छै, की करू। बाबा की जय हो, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। देखियौ भक्त के ततेक हमर मन लागैया जे अपन वस्त्र खोलि कऽ अहाँ सबके निशानी के तौर पर दऽ देब। बाबा यहाँ बाबा नहीं छी, भगवान छी। लेकिन एकटा बात कहै छी, धैर्य से सबसँ बड़का चीज छै। अहाँ सब भक्त में से सबसँ सज्जन, सबसँ व्यवहारिक हमरा ओहि कात के जे भक्त अइ नोच वाला, अति सुंदर, अति सुंदर, बड़ा सुंदर। हम किलू बाबा लस रुक, पैंटे खोला दै छी। बाबा बाबा अहूँ अपन लक्षण देखबा चलि एलहुँ। बैठू ना पहिले आसन पर बैठू ना अपने। अहाँ की ले बड़ लगै छी। खुश रहू, खुश रहू। पहिले एना छरपै छी, बैठू ना। हाँ। कहिया सबके कुछ ने कुछ देलियै, हमरो कुछ दू ना। हम कथी दिअ अहाँके? कोनो माल जाल छी थोड़बे जे हम दूध 1 लीटर दऽ दिअ अहाँके। हमरा कहलियै कि पैंट बदल। हाँ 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 हाँ, देखू ई अनर्थ बात बाजि रहल है, ई बिल्कुल कदापि नीक नहीं है। बाबा सबके किछु ने किछु देलियै, हमरो दू ना। नहीं नहीं, दै पड़तै अहाँके। देखल जाओ बाबा, देखल जाओ भक्त दिअ पड़तै ओकरा। ए त एहन किए करत तू ई प्रवचन जे कपड़ा खोला लेलहुँ अहाँ हमरा? देखियौ बाबा, सबके देलियै अपन एगो ने एगो सामान, तऽ एक बेर दऽ दू ना। मतलब भक्त जन अहाँके लागि सब बराबर है ना, तो वो कैसे नाराज किया? हाँ बाबा। दियौ। हाँ बाबा, दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ। देखल जाओ, देखल जाओ सरकार, हमरा एहन बेइज्जती रे। अहाँ दै रे दै, अरे बाप रे बा, ई की बात भेलै? अरे भाई, आराम से। चीज हम नहीं जाब हम कतौ ए छोड़ू देह मेरे भिरू बाबा बाबा।